पाछू से देबो कि आगू से? आगू जाना है से। 5 बेर ओहिना से दियौ। नहीं। छओ भरि दस के बाल लागि जेतै। भेलै तऽ सब दिना लगै छै। लाबा दे। भए गेलै, भए गेलै। दाइ गे। भैया। हँ, दाइ की गे। कहै छै तू आबियो ने एक दू दिन मे। दाइ। जा दियौ ने, जा दियौ। ओकरो आर के बोला के लावली, उ सब हमर दियादे सब छै, बुझलो छी ने तू? बुझनो छियै मन। आ दियादे छै, मन तऽ तोहर हलचल छौ जे पुतोह आबै छै। चैनल के सब्सक्राइब कए दियौ, प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबै। हाँ, कमेंट करब की? जेना my आयल छै, my गे। हाँ। कखनी एली गे? कोई दिन एली अनिया ने गे? बाबू गो गो आइ फुटि गेलो ताकैत ताकैत गो। कथी भेल रहे से गे? माटि के तर में चलि गेल? माटि के तर में चलि गेल रही ने अखन। आबिते रहियै भोरे या भुखले छियै तऽ हमलोग चलि गेलियै कनि खाय पियै लए। कोनो आइ कोन बियाह छियै? हमलोग लव केलहा बियाह छियै, बुझै छी, देखा सुनी हमलोग सब अपने भेल छै। बजबैते भुकबैते छी, चलि गेलियै ओहिके नाश्ता पानी खाय लए, बुझली? चलि गेलियै नाश्ता पानी खाय लए, तोहे फोनो कोइ नहि दिन करि देला, रास्ता जो होइ छै। मोबाइल रहै छौ हमरा लग, बुढ़वा लए लै छौ, नहि देखै छी हीरो बनै छौ बुढ़वा। एलियै तऽ पानि टा नहि पिलियै टेंशन से हम। ला ओना से की सबके उतरू ने। देखना छै, उतरू ना, देखना छै। लए हमरा जेबही घर। पकड़ि कऽ या रसबी परचबी घर करबी आ कि हमरा दिसन की ताकै छी गे? चल ना आगू, तू चल ना तब। हमरो जाय पड़ै छै से कहबी तब ने। कोनो भेल छै बियाह जे हम बुझबै? आबो तऽ पिन्ह लिअ कपड़ा, केहन लगै छियै? पिन्है छै, पिन्है छै रो, आबो पिन्ह ले ने बौआ। रह ने दियौ, नहि कोनो बात छै। आगू मे आसो हम तऽ गरम रहब। लगै छै। गरम देखै छियै, घाम के लहा गेल छै, देखै नहि छियै कते है? देखियौ ने कते घाम। हम एते घोघ मे छै कहाँ निहाल छी? यहाँ नहि घामै छियै। चल, चल, हाँ चल। सोहाइ से ना चलि जेबै। सोहाइ तऽ चल ना। जाउ, की कहै छै, अथी लगाउ ने। यौ ने, एतऽ लगा लै छियै अंगना मे। कपड़ा पिन्ह ले, पिन्है छै धोती। बैग कोना छौ? हैया ओसरा पर राखलियै, राखले छै। कुछो घर गेलियै, मन जी तऽ उड़ि गेल ताबे हम रहै। पिन्है छियै ताबे कुछो कुछो करही ने गे। की करबै? कर पिन्ह ले छै। कपड़ा तब ने। तो दू तरह के करै यो छै। नहि केना छै ने दोसर विवाह बेटा तऽ दोसर तेसर एकेटा नहि ने। बेटा छै, तैयो एकेटा केने बेटा छियै? सेहनता तऽ सब हैं? शौक कहै छै ने। शौक सेहनता जरि शौक गेल रहै। सेहनता भीतरी मे डहि गेलै बुढ़िया के। ताहि खातिर हम कहैत रहियै नीकसँ करतै बियाह, तऽ कहै छै मंदिरेमे तऽ नहि देखैत रहै छियै, खाली पैसा दुआरे कहलियै कथी लए खर्चा करबै अहाँके। कथी के फर्क छै? हल्ला के देखै छी। नहि कुछो बाबू। तोलिया पिन्ह लेबै कि धोती पिन्ह? धोती। जे पिन्हबी पिन्ह ले, चुपे चाप चलि जो घर। अथी आर नहि करबै? कथी? परिछावा और नहि? एक दर्जन नहि, एक ही हाथ में मारि देना, फेंक दे। छोड़ि दे ने बुढ़वा के, तामा चढ़ै छै, छोड़ि दे। एके बेर एना एना कए भए गेलै। तऽ कथी करेबै? हँ, तऽ भए गेलै वएह बात। जेना पंडित नहि रहै ने ओहिठिना। हाँ, नहि रहै। पंडित के तऽ पेट झलक गेलै, चूड़ा दही खाय ले छोड़ि देलकै, दही चूड़ा खा लेलकै। हर हर पानि टा जाइत रहै, एम्बुलेंस बोलबैत परला भए गेलै, पंडित चलि गेलै। एकरा पकड़। अपना से काम केलियै ने। हाँ। तऽ तहिना तू नहि छै कोइ तऽ अपनो से पीनू कनि ने। मनि मने मन नहि छै ओकरा लए पीलौ। चल ने, भीतर लए चल। एकरा पिन्हा ने। बोल ये ले ना। हाँ। डाँड़ बना कऽ पिन्हैत रहै छै, लपटा ने ले रही। तरोड़ के तऽ नहि सकबो, तरोड़ से हम नहि सकबो। मतलब जते ने हाला कर जे सब दर्द याद बुझि जाए। हम तऽ जोर से हल्ला करै छी भाइ, भाइ ओ नहि शंखा करे। कथी फुसुर कथी के फुसुर? शंखा कर? कथी के फुसुर फुसुर कर? वएह कहलियै कनिया। ए जे बूढ़ भेल जाइ छै, तोरा एकटा धोती धोती पिन्हे के पिन्हल नहि रहै छौ। छौ, वएह बात कहै छी। सिखा देतै तब ने हेतै। एना के गो गमछा खोली देबो, एक बागे फाड़िए दै छी। ले पिन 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 पिन। हाँ तेरी के नहीं तन अथी उठा, शर्ट उठा। एके रे गोल मोल लागि लिया। छातिए पर बान्है छी, तर में बान्ह न। कहुना कहुना कऽ डुरिया ने ले, कोनो जाइ छी मेजबान या तऽ अपना हाथ बनेले रह न गो। गोल मोल लागि लिया के बे। हाँ, तुरंत उछाइ दे। तुरंते उछाइ गोल के फेंक दे। बेसी अथी कहि गेल छै तर में ले। रहै छै ना कऽ कन्हा पर। बेसी नहि लहिन, समेट कऽ तुरते दहिन आंगना में के छै, तुरते दहिन। इहो लेबियै, लिअ पड़तौ बौआ रे। माला की केलही रे? साटा देना रहियो, बाबिए तऽ लेना रहो। जल्दी कर, गोसे टाका मात्रा गोल ई लगा। कोन डिस्को माला छियै? धत तेरी के नहीं तनु बाला पर नहीं दो ना, 5 टका में भेलै, किन लेली, काम कर। अटतै ई? हँ, अटि गेलै। सब किछु हमहूँ ओरिया ले नहि। ने, ला ने यार, तऽ आब कथी के देरी करी? बेसी है लड़का जका भियोन नहीं धर। राम, बुझै नहि छी तू। लड़के छियै पापा तऽ भी। शौक से हंता जुड़ा आबै छै गो। जेना लड़का बनै छै ने तेना ध्यान नहि धर बात तू के न बुझि रहल छी। बुझै छी तोरा। शॉर्टकट में काम करना एक रति या ना ओना अलगे बलगे गोर सब लगा खोल के राखि दे आ गमछा पिन माय गे हां दीदी अखनी ठीक लगै छै। एकदम तू आगाड़ी में रन रे हो। हम है अनानी हो अनानी उतरे दै छै ने। नहीं अना माथा पर रह ना गुर न हमरा दी। ए पूरा पैछ में ले कन्या रहते है तेरी भैया ले भेलो। हां भेलो तेना के कहबे ने करी। कोई गीत है रो मिटारो क्या गप न तोरा नहीं चलबी छै ना। बुढ़वा से बात सुने भी कई अगल से चुमावे काकी बगल से कहीं गे लाले लाले डालबा में हरियर दूबी धान है। सौंसे जल बियाह में हमर माय जाइ छै गीत गाबै। चला लाई सासु अपन है जतवे चुमायब सासु ओ तवे आशीष है जिया हे दोलहा दोलही। जेहने पातर छै ने हमर माय बुझलियै की तेहने ई आवाज देखै छियै बंसी सुर छियै सोटा सोटा काने में जाइ। हे दोलहा दोलही ले चल भए गेल। भेलो वैसे के गोड़ लगबो। हां रे भए गेलो है ना स्टॉप। बेसी जिए के नहीं छै लाखों बरिस नहीं जिए छै गलती कितने का चल चल। हां तो जल्दी करनी सब 60 साल में तो समाप्त भए छै लाखों बरिस। बुढ़वा जेना बुझलियै हमर बाबू के बात के तकलीफ नहीं मानबै बता कनी पी लेलको। ठीक है छी कनिया ए बाप हमर भगिनी छै बड़ी दुलारू छै। ए ए दैया के हमर के छुट्टिए न भेटै छै। कल के भाईजी है 5-6 कट्ठा में मौसरी पैक के झड़ि गेलै सबटा खेते में। हमरा नहीं जाल हेता भैया दया आइए बुझू दागे या ट्रैक्टर देखै में था ट्रैक्टर ये आबै छै दरबार उठा। चलो पहिले गोसा गोड़ हम गोसा गोड़ लगला तब सब के गोड़ लगिया। रसूरपा ध्यान से बाबा दुनू करे लगिया। जय महाराज सस्या दादाजी चिरंजीव महाराज निकुंजा महाराज मैया माते सुख होते है बाबा धर्मराज हमरा दुनू गोड़ा के खूब जोड़ी बने रहे। हां ओहिना के आशीर्वाद मांग। चल जाओ हम तो हमरा मन के छलै 56 करोड़ देवता के नाम ले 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 ना खूब भागवती बढ़िया से खूब खूब जुग जुग दिया खूब नीक रह खुशी रह। बुढ़वा के त देखै छी गोड़ो के लगबै छै फाइन के आबै छै फाइन के चलि जाइ जो न देखी। बाबू ना ससुरो बाबू गो हां कत रहै छी तू से कह त उतर उतर गोड़ो टा लगन दे ई उतार गोड़ लगा दे पीना छै छोड़ दे ओकर बात नहीं अधिक। खुश रह खुश रह ई उतार बुझै नहीं छी आब आब रहि दे कुमार लगै छै। तुरंत खोल तुरंत भए गेलो सब विध भए गेलो तोरा सब विध भए गेलो जल्दी खोल। आब की करते आब अपन घर में रहते हैया लिया पाबै छै लिया के जाइ छी जो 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 तू कन्या पीनो रहै छै त कथी होइती। नहीं इतने काल में घाम गेलियै सगो बगल नहीं देखै छियै बाबू को। हां रह जा जैसे ओकर भाइयो एल छै ने दवा लोग के खाने छै रसे रस एहन के काम कए लेलियै ने आब बियाह भए गेलै ने कोनो टेंशन नहीं रहतै। एकटा बात बुझली बियाह भए गेलै तना नहीं छै लड़की जे पढ़ल लिखल लड़की जे पढ़ल लिखल दिमाग में माइंड मेकअप करैत हेतै या नहीं करैत हेतै अपनो को झोल लगा के तऽ काम कए लेली बियाह भए गेलै 2-4 दिना रहतै अपने 2-4 दिना रहतै ने अपने मिल जेतै। जाट ना के दाना पकड़ लेलको तोरा यदि किछो पुछबो करो तऽ मिला के ओहि देना। हाँ तो हम दरभंगा देना पटना देना लखनऊ देना घुरि के आदमी बड़ा खेत में नहीं पकड़बै डायरेक्ट। हमरा जे सुधा मन छै कहियो जे बजा एते की बजा जेतो तऽ बुढ़वा मुँह जवाब दिए। एना सुन ना बजा जेतै ने सुधा मन ककरो हलचल मन भए जेतै सुरज उगै छै ओकरा डूबै वाला है छै कोई ना अपने टाइम पर डूबै छै। कनिया एलै अंगना घर बाहर करते चारिटा लोग अपने देख तू बुझै छी ने कुछो के छियै के एकटा कनिया तऽ रहबे करे ई कोन कनिया छियै सोचि लेबै ने बाबू। आब कथी करबो हम तऽ आब तू की करबी से हमही कहबो। पूरा काम कर कुटी सानी काट कुटी सानी काटऽ पड़तो ने मौसरी दान भए गेल सबटा एक भोर गेलियै सबटा ओहिना के ओहिना छै मौसरी दान भए गेल छै ओहि जाइ हम कथी करबै तू अपन आन कर में खाय के भात करिया ओहिना होटल में नहीं निकल गेलो। हां करे छै भनसा करे पता नहीं लगना चाहिए तोरा के मुंह में ताला लगेने रही। हम तो ताला कनिया किछो पूछो मुंह में ताला लगेने रही। मुंह में कैसे ताला लगवेल केना करबै हमरा तो बदले ने जाय। एगो मिस्त्री हां हमर मेहमान मांगे छ तोरा का। हां हां एगो केना छै धनिके मनी के छै ना। बहुत बढ़िया छौ। तब तऽ कहै छियै गाइयो भैंस देखै छै दुआर में मेजमान के खौ छै। आ हम ये छै ने गान चिन्हार छै, ओते नहि बुझै छियै। तोरो तऽ घर एहि छौ ने? हँ हँ हँ। ए ने ने कर। सबटा ओहिना रहि गेल छै सबटा। कथी भेलै मेजमान? भने गरम लगै छलै घरमे, अखनी लाइन कटि गेलै, भने बैठल रहू। अहाँ कथी करबै आब? देखियौ तऽ काम छी अपन करऽ पड़तै ने। मौसरी भए लेबै दे भैया, हे उठा नहि लेलहुँ। नहि, से तऽ हमरा कहै छै, लोको कहै छै। हैया देखियौ, हैया देखियौ मेजमान। बैठू ने ओतऽ, नहि तऽ जाउ घरमे बैठब गर्दा पर। अरे सुनू बड़ गर्दा होइ छै। ई काम सब तऽ नहि करना छै। तू तऽ कथी ले पड़ोस जाइ छै ई सब? करिते रहै छियै हम। नाक मुँह गर्दा पर छोड़ दे इसका। करै छियै हम, बैठ। करै छियै सब दिना ई काम करू ने। बैठल मेजमान, बैठल तू कुर्सी पर बैठल। हम बैठबै यहाँ? बैठू। काम केना करबै? मेजमान, तू बैठल ने कुर्सी पर। सब ना करना छै, हम बुझै छियै नो बात सब। अहाँ सब देखी तऽ की कहतै। कहियो लेबर कुली में खटै छै अहाँ जाइ छै बलो से गर्दा माटि के। अहाँ देखैत रहियो केना केना काम होइ छै आ बलो से लगै छै आ बलो से तोरो कहियो गर्दा माटि में कामे नहि करना छै तऽ बलो से काम करे ला आबै छै। बलो देखै छौ तऽ केना केना काम होइ छै। कते गर्दा पड़ैया। यहाँ आयल छियै मेजबानी आ की काम करै लेल छियै? मेजमान, ओकर टेंशन नहि लाना। सब नहि ई काम करिए। लोग देखते की कहतै? काम समाज के लोग की कहतै से? कथी कहतै? कुछो न कहतै। हमरो तऽ बैठल नीक लगतै। कहत पहिले दुआर पर भैंस माल सब छै आ ई काम करला आदमी सब। छोड़ दियौ भैया, हे इज्जत बैठल, पर बैठल, छोड़ ना, बैठल। बाबू देखते भजते नहीं, हमरा कोनो पर बात। खिसियते, कहते अपना बैठल छी मेजबान जोका। मेजमान, हे तू कहियो नहि करना छ, नाक में गर्दा पड़तौ। हम जते केने हेबै तते यहाँ देखनो नहि हेबै। छोड़ दे मेजबान, छोड़ दे, बैठल। पुरना धनिक छियै हमर बाप। जखन हम करै छियै केना केना कहीं काम। मारि करै छै ई काम करै लए। देख ने मैया, ई जे आबै छै गर्दा मारि मरो मेजबान और के पहिले। मेजमान छै तऽ 2 दिन यहाँ खाना नीक निकू तऽ पड़ल रहू। मैया, हम सब काम करना छी तऽ बुझै छी। आ ई गर्दा मारि में मेजबान कथी बोलो से नहि हमरा सामने में कहते नीक लागतै लिअ हमरा? लिअ कर। मेजबान, छोड़ ना, छोड़ ना, बैठ रह तू, छोड़ दे, हम करै छियै काम। देखी अपने से ले काम करू, देखी। काम कर्जा खूब छै। हे गे, काम वाला चमड़ी मोटगर नहि होइ छै, पातरे होइ छै। देहमे देह मे देखै छी। कथी कहै छै मेजबान? नहि, वएह कहै छै काम करै। जा जा, बैठिए पंखा तर में हवा लगाए जा, हम करै छी काम सब। आ उ जे रहौ चाँद एकटा उगि गेलो। एकटा जे कोइ रहौ यौ। 5 कर दाना खेबो करतै तऽ असर नहि होतै। दसना जे रहौ, दसना फुलचोभी के बा नीक निकुत एते के खाय आ घर मे पड़ल रहै। छोड़ दे, कर से तऽ काम करतो रहो, अपन। हम जाइ छी दोसरे काम हम करबै। बटाम तटाम नहि बुझै छियौ मेजबान, एते बटाम रखने छ। काम करू ने यहाँ से। क्या लिया सब चप्पल? हेतै मैं हेतै। ए तऽ रुखान बैसला छेबे ने करियै। खाय लेबै हमरा भैया जाइ छी। ई बेरा ले चाय आबै छै खाय लए घर। रुखान बैसला जब नहि छै तऽ काम केना करबह? दाँत लगा दे खोदह। एकटा राखै छियै एतऽ, एकटा एकर रो ढोका लगा देल कहू तऽ तब कामो भए छोड़ि गेल। देतै ने, नहि हल्ला करतै ने मेजमान, हेतै कथी भरोसे हल्ला करतै? कोना फरक काम छै हमर गे? करै छै मिस्त्रियो से काम करै छै। छोड़ि देतै, जतै ने अपन घर जेतै ने, छोड़ि देतै ने भैया। भैया अपन काम करै बाबू, बाबू। हँ, की बोलू? सुति रहली? निन्ने आ गेलै। लतो कपड़ो ने खोलली। थकावट तते भए गेल ने, टेंशन से बढ़ि गेल। मौसरी दान कए कऽ परसुए साँझमे, काल्हिए साँझमे राखि देने रही। तऽ ओ एना छलै, एखनी गेलियो बोलै लए। ओ नहि छै ओकर हमरे कनियाके भाय। जनरेटर है? हँ। बाप रे बाप, हम ये बैठलियै बोलै लए, एतने तऽ बोललियै, उ तऽ बुझि की पड़लै जेना मेजबान हमर की करै छै। वहाँ जा काम करा न। गौ बाप के एकरा कुछो छै। अढ़बऽ नहि पड़तौ। अरबो नहि पड़तै, अपना कर उ धैस ने करऽ लगतै। हे गौ फीन उ फीन यदि करै छै। खेबो करतै तऽ ओते उ हम तऽ कहै छियै बाबू, 1.5 बीघा जमीन छौ ने अपना, अगिला साल पुगैत पुगैत मे 3 बीघा ई बना देतै। आ हेतै ने तऽ ओकर बियाह शादी एहिठाम ओहिठिना से कए देबै, नहि हेतै ने तऽ ओ तऽ खताला छै ने। कोनो फरक नहि पड़तै, हँ। ओतै घर एकटा बना घर एकटा बना देबै। ओहिठिना तऽ अलानिये छै ने जरगर। अलानिये छै ने, ओहीमे दए देबै 2 कट्ठा के ले, फैल से बना ले आ विवाह शादी कए के बड़ी कतऽ नीक जेबै? व्यवहार छै बाबू। पढ़ल लिखल ओकर बहिनो संस्कार कर आ ई काम के दुश्मन छै। लेकिन ओकर ओकर बाप जे रहै हाँ गौ, के वएह कहलियै माय के, गौ बाबू, खाली खाय वाला वदारे वाला मन से चलि आउ। देखी एना एना मे आदमी के पीठ बिगड़ै छै, आ बुझली? दिल टूटै आ छै। दिल टूटै छै। नहि बुझली, ई काम केलकै कथी लए? बागता बस बाध्यता करऽ पड़ै छै। एकरा लाज गाँड़ छै। हँ छै, एकरा लाज एकरा गेल लाज छै। गाँड़ छै जे बहिन बहने के दरवाजा पर छियै, 5 केना कना हम ओना खेबै, खायब? मेजबान हमर खटै छै, हम अपना बैठल रहबै। एक दिना तऽ नहि रहबै, रहबै तऽ 6 महीना साल भरि मानि कऽ चल, तऽ कथी लए बैठ कऽ लेकिन रहबै? बौ, एकटा हिसाब बारी करि के चलिह, बेसी मीठ फाटि जाइ छै। फाटि जाइ छै, तऽ तेना नहि होइके चाही। नहि फाटऽ देबै। जते ने काम करेबी, उ जे भागे तऽ ओकरा फरला भए नहि जाइ, सेहो हम काम नहि होय। करबै छियै, ओ अपने करै छै। तऽ मिलाइए कऽ हमरा कते खेतै, एते खेतै से ओते से अपना बेसी बेसी तऽ हाँस मुर्गा मुर्गी कुत्ता खा तऽ तऽ बकरी खाइ छै ओते। वएह कहलियौ, ले सुति रह, पठा देबो कनिया के। कथी ल? जानि देतौ। नहि नहि, ओ काम नहि, ओ काम नहि, अखनी पुड़िया। छियै रे। पुड़िया के लामी जानि दे। नहि नहि नहि। लाम जानि दे। हेरो अखनियो चारि माटि बहबै ओहुना। से तऽ कहलकै गो। ए, तोरी गेल। कहै छै गधा मरियो जाइ छै ने। नहि नहि नहि। हाथी मरियो जाइ छै तऽ गधा से ऊँचे रहै छै। ओ एना हमरो आरके सातो दिन आब भूखल रहबै कि खेना रहबै तऽ पेट सटै छै। सटकले रहतै। हमरो आरके भूखलो रहबै तऽ पेट पेट फुलले ताम नहि रहतौ। नहि, ठीके बात। ओ छोड़ न, नहि नहि नहि, छोड़ दे, टेंशन नहि ले, बाद बाकी झोल हेतै तऽ हम सोचि लेबै ने। जाइ छियौ अंगना हम। ले जो जो ने। कनियो कहि कनिया देतै। के जे छै जे दिमाग पर ई सब उ बात नहि हुअ देबै। उ जे तो ऐत ने तऽ तू जे ऐत। अरे हम ते ओ मुड़िए मारि दै छियै। मुड़िए मारि दे। जी। नमस्कार। नमस्कार। जाहिठिना से ई एपिसोड बंद रहए ओहिठिना से फेर चालू भए गेल छै, ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, आ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखे ले नहीं छोड़ब, हम कह देली। चल लाइक हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।